हाँ ये बाजार हाट में तो सब्जी सब में आग लागल है जे कते महग सब्जी साग भ गेल हाँ, ये। तो सबसे बेसी देखियो ना बथुआ के साग 100 रुपये खेसारी के साग 150 के 200 के किलो my गे my एना जे महंगाई रहतै तऽ गरीब सब की होतै भूखे मरतै एहि बेर तऽ साग ला तरस के रह गेली तैयो हम खेसारी के साग लेलु हन कथी अहाँ तऽ लेलहुँ जीवन हम जाय नहि ले आब। लेलहुँ पैसा खातिर की कहू? पैसा खातिर पैसा कोई कोने है ये कते को देखियो तो पूरा सुनसान है हाँ तो बच्चा कौन है ये पुछियो न कथी भेलै हँ गे दाई गे दाई क्या कर बच्चा है क्या ना का छोड़ के चल गेल है बौआ के छी एत केला बैठ के कनै छी अहाँ के मम्मी पापा कहाँ य गै माय गै माय ठंडा के मौसम में you घरे पुघारे हमर माय मरि गेल अहाँ के माय मरि गेल अहाँ के बाबूजी बाबू हमर सोचल बियाह कऽ लेलकै चौतेनी माय एलै ने तऽ हमरा माले पीटैया कोई दाई के खाय लए नहि दैया हमरा है तऽ हमरा अहाँके कल चबेला देलक घर से भगा देलक गे दैया गे केहन कठोर छलैया एहन ठंडी में केना बच्चा के मारि के घर से भगा देलकै गे कहलकै कपड़ो सब की? नहि पहिरने के गे कहलकै कि चौतेली माय हाँ जो कतौ मरि के बुझो my गे my तब ये कहे हे बाबा वाली ये कतबो करो तऽ सौतेली सौतेलिए होइ छै कह तऽ नाइन टा के बच्चा के केना कल पबै है हमरा कहलकै जो टलेन में कटि के मरि जाइए अहाँ के से कहला उहे हम देखै छियै दैबा कल उहे स्टेशन के लचता गेले है कतऽ जेबै से हम जाइ छी कतौ मरि जायब जा जा नहि जा तऽ बौआ के जायब हे बाबू नहि हमर एना नहि बाजू अहाँके कोई रिश्तेदार सब नहि है ककरा ओतऽ रहै छलै तकरा ओतऽ चलि जाउ ने हम कतौ नहि लऽ चलू हमरा गोले पर लऽ चलू तैयो हमरा ये। माल में पीटबो करै छलै हम तऽ तैयो एकर लऽ बात पर विश्वास नहि करब बुझलियै ने ई झूठे के बाजैया बच्चा है के बच्चा को झूठ बजलैया बच्चा भगवान के रूप होइ छै अही बच्चा झूठ बजलै केना बिना कपड़ा के कटुआइ छै हाँ तऽ कटुआ है तऽ कटुआ दे चलू अपना सब ये, ये। नहीं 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 हम ऐसा में नहीं पड़ब दिन समय खराब चले है का नहीं अरे नाइन टा के बच्चा है छोड़ के चल जेबै कहीं कुछ भऽ तऽ गेलै अहाँके कहै के मतलब की है कि एकरा अहाँ अपना घर पर लऽ जेबै हैं तऽ की भऽ जेतै की भऽ जेतै लऽ चलू ने अहाँ अपने घर राखि लेब हम गोर लागै छी हमर से बड़ खटवाना रहे हम नहि लऽ के जायब अपना घर पर बौआ हाँ नहीं कानू ना कला कने छी हम कहाँ जाओ तो हम कहाँ जाओ हमरा किछ समझ में नहीं आवे गे दैया गे दैया गे नाइन टा के बच्चा है केना ठंडा लगैया बल जल पकड़ू तो पकड़ू तो ठंडा लगैया गे माय गे गे के ये हन है के गे बाल बच्चा के काना कर देने देखे तो कपड़ा लत्ता खोल खाल के भगा देने है आ नहीं कानू बुआ नहीं कानू नहीं कानू त चलू साल दऽ देली ने आब चलू घर ल चलू ने एकरा हम नहि लऽ के जायब कहि दै छी अपना अहाँ जानू अहाँ लऽ के जा रहल छियै तऽ हँ अच्छा कोई बात नहीं हम अपने घर राख लेबै हँ तऽ राखि लू हम नहि केकरो राखै छी हमरा केकरो पर विश्वास नहि यऽ ये नानटा के बच्चा है की करते ये आय एकरा ने कुछ बुझाबे ने समझाबे है एकरा बारे में गलत सलत कहै अहाँ छी बड़ बुझै छियै ओकरा मन में की है से अहाँ ओकरा मन में पैस के देखे ला गेलियै हँ आँय नानटा के बच्चा ओकरा आंसू पर अहाँ पिघलि गेलियै हे, दियादनी एहन बात नहीं छै चल ल चलै छी बच्चा के बाबू रे हमरा साथे जेबही हमरा घरे अहाँ माल बताब गे माय गे गे हम कैला मारब अहाँके नहीं मारब हम नहीं माल बताब हम जाय ला तैयार छियै जेबै हमरा साथे हमरा घरे ओ चलू अहाँके हम कपड़ो लत्ता देब हम नीक नीक खाय पिए ला देब ठीक छै ठीक छै अच्छा चलू चलू दियादनी चलू लऽ चलै छियै नानटा के बच्चा है कथी होतै हँ तऽ बाद में बुझब अहाँ बाद में अहाँ पछताएब तू जा नानटा के बच्चा एकरा लऽ कऽ कथी पछतेबै ये एहन कोनो बात नहि छै अच्छा चल बेटा ठीक चल छै चल अहाँ हमरा जा साथे। रहल छी तऽ अपने बादे पता चलि जायत अच्छा होतै कुछो नहि होय वाला है के झूठो के ड्रामा आँय नानटा के बच्चा केहन छलै मौगी आँय सौतेली मतलब तब सौतेलिए होइ छै कि अपन माय के पर तऽ कहूँ सौतेली केलक हन आउ बौआ आउ आउ एमरे है अहाँके घर हाँ इएह हमर घर छै ओ ई कोठा वाला हाँ इएह कोठा वाला हमर घर छै चलू ना आउ ना अहाँके कोनो चीजके दिक्कत नहि होता तऽ कोइ चीजके दिक्कत नहि चौरापट्टी वाली तऽ हम जाइ छी अपना घर बुझलियै अच्छा ठीक छै जाउ हम तऽ अखन तो कहै छी जे एकरा भगा दू। दिया दिन रे। समय खराब चलै है। नाइन के बच्चा है के केना भगा दी? दया नहीं लगे है हमरा तऽ बड माया लगे देख। हाँ तऽ माया लगे तऽ करेजा में साटि लिअ, बाद में अपने पछताएब। हम जा रहल छी। के तो के बड होठल लेकिन ई जाने के चले मोटकी मोगी? अरे दिया नहीं लगता है, हमरा बगले में घर छै। आओ ओ, आओ बुआ, आओ। ओकर आगे घोला? हाँ, आगे घर छै, कनि आगे। ओ ई हमर घर भेल। इएह घोल भेल ने? हाँ। बड़ सुंदर गोल बनेने छियै यहाँ। हमरा घर में कोई नहीं, हम अकेले छियै। हमर घर वाला बाहर काज करे छै, 4 दिन पर 5 दिन पर एक दिन आयल। अहाँके बौआ सब नहि यऽ? नहि छै। ओ अखन नहि। आ बैठू। अरे तोनी के लेकिन बड़ सुंदर घर या यहाँ। अहाँ पहिले बैठू, हम अहाँ कपड़ा लऽ कऽ अबै छी। ओतै बैठू अहाँ। ओ नहीं नहीं। अरे तोरी के ए मोगी के तो घर बढ़िया है, एहिमे तो बहुते पाइ कौड़ी हेतै हमरा बुझाय। हाँ। बौआ। आय। तब ई पेर लिअ। अहाँके हम काल्हि बाजार जाकऽ आ तब खरीद देब। ई हमरे वाला छै, भऽ जेतऽ। ला। ओ ई खोलि लिअ। हाँ, ई खोल, ई खोलू, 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 खोलू। नहीं, हाँ, बड गरम छै ई। पेर लो। हाँ, से तऽ है के बहुते गलम। हाँ, एकरो ओढ़ने रहू ऊपर से। अब बड़का होइ छ, कोई बात नहीं, नंबर होइए तऽ काल्हि तोरा नाप के खरीद देबै के। अच्छा। अहाँ बैठ, बैठ तऽ सब्जी साग निकाल के हम सूप लऽ कऽ अबै छी। अरे तोनी के लेकिन जे बात है, हम तेहन एक्टिंग करै छियै। नीक लगै छै ने कपड़ा? हाँ। साग सब्जी सब ले भोरे बड्ड मोहक साग। हाँ, बिस्कुट खाइबा? चाय में खाय ला बिस्कुट सब ले लिए। हाँ, भोर के जे चाय पी छी तऽ खाली चाय नहि नीक लगैत रहै, बुझला रे बुआ? ई हम खा लू? हाँ, खा लो, खा। देखो, ओही आंटी के चकला बेलना छै। ओ मोटकी मोगी के आंटी लगते आंटी। ओ आंटी। हाँ। हाँ, आंटी के। हाँ बाबू रे, साग साग ले लिए। बड्ड महग साग, 200 रुपया कहै छलै, केना केना का 150 के किलो ले लिए हम साग। अच्छा। हाँ, जाइ छी खाना पीना बनेबै तऽ तोरा खाइ ला देबो। हाँ। के दैया के ऊपर के चकला बेलना नहीं है, रोटी कथी में पकावा? तो चकला बेलना लेल कहियो। एक काम कर दो, आबै किया बाबू रे? आय। तू कनी देर रह तऽ हम चकला बेलना आंटी के देने अबै छै किया। ठीक छै? कते दुलार। कनि के बगले में छै, हम दऽ के अबै छी तऽ खाना चढ़ेबै, ठीक? अच्छा, जा। बच्चा अते रह, कतौ नहि जइहा। ठीक हम छै। तुरंते आबै छी। ई चकला बेलना देने। ओ, ठीक? हाँ, रहू जा। अते। अरे तुमके जे मकसद से एहि घरमे एलियै हन, ओ काम करबाक चाही पहिले। बिस्कुट तऽ बादोमे खायब। जाइ दे, अपन काम करबै। आ हँ, हम थोड़बे हम हमर तऽ ई नाटक छै। ई सब खोल के, अरे तुलसी कथी छौ रे? एहि अलमारी में देखिए, एहि अलमारी में। हाँ, पैसा! अरे चुली के गड्डी है पैसा के। हम पहले बुझे छलिए, एते सुंदर घर है, एहि घर में पैसा जरूर हेतै। अरे तुरी के खाली गड्डिए गड्डिए रखने है। अरे भाई, पूरा पैसा के हम चोरा के लऽ कऽ भागि जाइ छी। हाँ, सबटा पैसा के चोरेबै। एहिमे कथी है? कथी है एहिमे? यह गहना, गहना! अरे तुरी के माले माल भऽ जेबै हम तो, लाख लाख लाखपति बनि जेबै हम तो। जे हाथ लगले छै लगले, ओकरा छोड़, छोड़ ओकरा। भाग, भाग बेटा, नहीं तो पकड़ा जेबै तू। मौगी अगर चलि एतै तऽ पकड़ा जेबै हम। हाँ, मौगी नहि एलै? नहि, अखन नहि एलै मौगी, अखन नहि एलै। निकले दे। चकला बेलना चौरे पट्टी वाली हिया भूलि गेलियै, बुझौ तऽ ओहो लाबे पड़तै। भुजिया उतार ले छियै। तऽ जाइ छै चोरा पट्टी वाली है चकला बेलना लिए अयबै। के जाय के कोनो जरूरी नहीं है दियादनी है अहाँ के चकला बेलना हम आनि देलहुँ बड़ा भुलक्कड़ छी लिअ से अपन तऽ चकला सहिए बेलना। बात कहै छै ये कहलहुँ कि आँय? छौड़ा हेबे कि भगा देलियै केना भगा देबै राति कऽ नाइन टा के बच्चा है हम तऽ सोचै छी की आँय भगवान तऽ हमरो अखन तक एकोटा संतान नहिए देने छथि तऽ ओकरे अपन संतान से बढ़ि कऽ मानू नीक स्कूल में नाम लिखा देबै कपड़ा लत्ता खरीद देबै अपन दुल्हा के कहबै ई बात ओहो नहि मना करथिन हे एगो बात अहाँके कहि दै छी अहाँ सपना जे एते देखै छियै कल जाके जे जवान हो तऽ ऐसन नहि कि अहींके घर से बेला दे ये ये दियादनी आजकल अपन तऽ होबे नहि करे आन अहाँके अपन हैत जरूरी नहीं है कि आँय? अपन कोई के जन्मल ही भार उतारे छै अगर परायो के भी अपन बना के पोसियो पालियो ई नाइन टा के बच्चा है अखनी अखन से एकर देख रेख हम करबै खेबा खर्चा पढ़ाई लिखाई सब कुछ हम करबै तऽ हमरे ने कहतै माय कि दोसर के कहतै से तऽ सही बात अहाँ कहलियै अहूँ कोनो गलत नहि बाजि रहल छियै लेकिन युग जमाना के कारण अहाँके रोकि रहल छी कियाकि देखियौ यहाँ तऽ अपन भाय जे होइ है से तऽ होबे नहि करे अपन माय बाप होबे नहि करे है आज के डेट में कोई केकरो नहीं है बस एते बुझ लियौ नहीं ये दियादनी सब संस्कार के ऊपर रहे अखनी ओ कांच बांस के तरह ओकरा अखन जे सिखेबै नाइन टा बच्चा है ओकरा जे सिखेबै जे पढ़ेबै सएह ओ करतै से तऽ बेचारा के अहाँ तऽ माय जानू। नहीं है माय मर गेलै सौतेली माय के केकर होइ छै कते दुख देने केहन ठंडी में आ घर से बच्चा के भगा देने है आ एहन में जे लाइब के हम पोसबै पालबै हम सब कुछ करबै हम देख रेख करबै तऽ किया नहीं हमरा मानते ये अहाँ जाके देखलिए है कि ओकरा सौतेली माय दुख दै है कि ई छौड़ा ओकरा परेशान करे है आय ऐसन भी हो सके है ई उठपाट होते बदमाश होते नहीं, एहन नहीं। ताहि दुआरे ओकरा घर से भगा देले है मुंह कान नहीं अरे मतलब बहुते निकले है अहाँ बात के मानू या नहीं मानू अखन तो अहाँ के रोकै छी चोरा पट्टी दूर जाओ अहाँ के तऽ खाली गलत सुझाइत रहै अहाँके आँय कखन तो सही तऽ सोचियौ खाली निगेटिव अहाँके मन मे देखू रहै है अपन दियादनी अहाँ के मानै छी दर दियाद के छी ताहि दुआरे अच्छा ज्ञान अच्छा बुद्धि सिखाबै छी एना के केकरा अच्छा ज्ञान सिखाबै है हम तऽ कहै छी अखन तो कुछो नहि भेलै है ई छौड़ा के भगा दू घर से निकालि दू अरे नहीं नहीं एहन कोनो बात नहीं छै हम ओकरा नहीं भगेबै अपना बेटा से बढ़ि कऽ मानबै और वो हमरा अपन माय मानते हाँ अहाँ पछताएब हमर घर वाला के अपन बाबू पछताएब अहाँ एक दिन अहाँ वो ने कहै छी हम कहले कोनो नीक बात कहै छी तऽ खाली खराब बात कहै छी खराब बच्चा के बारे बात में बुरा कहि कहै रहल छी छी एहि दुआरे अहाँ सतर्क रहू बच्चा कते मासूम लगे देखै तऽ लगा के कनिको चोर है बेमान है या ना है ओहन है आँय जेकर मासूम चेहरा रहे ना वो अंदर से बहुत खतरनाक होई है कुछो खतरनाक नहीं है अहाँ रहो बनाओ खाना आँय? अहाँके खाना पीना बनि गेल हम जेबै तब बनेबै बच्चा के भूख लागल होतै कहलियै बिस्कुट के डब्बा देलियै खाबू आ हम अबै छी तरकारी के साग बनेबा हाँ कहली कि कनी हमरो दऽ जायब अच्छा ठीक छै दऽ जायब कनि झोरगर बनेबै मार दऽ कऽ हाँ। मार झोरा आ कनि सुखले राखबै हाँ तऽ बनाब तऽ लऽ के आयब। अच्छा ठीक छै आबू ठीक छै, जाउ। हाँ, आइ बुझब हम एकरा अच्छा बात समझाबै छियै तऽ एकरा मिरचाई जकता लऽ गई है आँय अरे दुनिया में कोई केकरो नहीं है केकरो पर विश्वास नहीं करे के चाही लेकिन चौरा पट्टी वाली के ओते बुझे नहीं आबै है आँख मुन के उ छोरा पर विश्वास करे है तऽ खाना पीना में लेट भऽ जेतै हमरा लेट भऽ जेतै खाना पीना में बौआ रे जा कहाँ गेलै कहीं कितना तो नहीं है किचनो में नहीं छै कहीं घर में जाकर सुतल तो नहीं है देख ले छियै बौआ नहीं किचन में नहीं बाहर में नहीं घर अलमारी ये अलमारी तो हमने खोल लिए तो फिर खुलल किया छै हे भगवान माइकी हे मका पाई रुपया गहना जेबर हे भगवान पाई रुपया गहना जेबर कहाँ गेला गे माइकी हम तो यहाँ धरे चल गए हो बा हे भगवान हे की भेलै ने ओ लड़का छै घर में आ नहीं पाई रुपया कहाँ जेबर छै कुछ नहीं छै हम की करिए हम की करिए कि माय के हुआ तो कुछ नहीं पूरा हो दे बा हे की हे की गधे आगे भागि गेलै। वएह हमर घर से चोरी कऽ के भागि गेल। हम की करू आब गे दाइ गे, आब हम की करू, हमरा कुछो नहि पूरा है। नहीं नहीं, सबसे पहिले पुलिस थाना में कंप्लेन लिखाबै छी। हाँ, कंप्लेन लिखाबै छी कि हमर घर में चोरी भऽ गेलै। पुलिस के इन्फॉर्म करै छी हम। पुलिस के ऐसे फोन कऽ के सबटा बात कहबै। देखक दादा देखक, केते पाई है आज देखक। आँय? बौआ। जिंदगी में आए चली तू कुछ को नहीं पेलक, हम देखक चलाकी जब बुधियाली छै केना एते रुपया आनि लेलिए। आय लातो लात लाखपति बनि जेबै अपना सब, लातो लात। बौआ कतौ से अनलही तू ई? छोला ना दादा, आम खाय छै मतलब लाखा गुठली गिने छै ना। देखक देखक ई तोरा सब पता है अनलही? दादा, एगो दूगो रामोगी जाइ छलै बुझल। हाँ। हम लचता पर बैठ के कोने चलिए आ तेहन एक्टिंग के लिए, तेहन एक्टिंग के लिए कहलिए कि हमरा कोई नहीं है, मैं आज मोलल है, हमरा देखनाल कोई नहीं है, देखै छी ठंडी में हमरा भगा देलक घोल से छौतीली में, झूठे के कहलिए झूठे के। बौआ कथी ला चोरी सब करै छै? हाँ, आ पकड़ा जेबही तऽ मारतो कि नहि मारतो? बड मारि। दादा जब पकड़ेबै तब न, हम तोहर पोता छियो बुझला कि नहि, हम कहियो पकड़ाय वाला नहि छियै। हम तोरा कहै छियौ चोरी सब करै लए, जे है मिलै छौ फेनाइ तेनाइ तोरा करै छियौ। अरे छांत लह किया तऽ भरि दिन के या ई झोपड़ी में लहल। आँय? चोरी आइ जे धंधा केनाइ बड खराब होइ छै। आइ देखक दिमाग लगेलियै तब ने एते रुपैआ एलै हौ। आँय, एहि पैसा सबके छै तऽ छै तऽ आ हम कहलियै की हँ फेल जाइ छियै। नहीं बौआ नहीं हे बौआ नहीं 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 हालिये ई एते लोभ नहीं कर। ए दादा नहीं तऽ एहि बेर चलबै ओकरा घर में जेबै, एहि बेर दोसर के घर में घुसबै, आ नहि तऽ एक्टिंग कऽ के जेबै आ नहि तऽ फेर घर में घुसि के पनाह लऽ लेबै आ तकर बाद जा कि देखबै एम्हर आम्हर चाल चूल कि सोझे घर में घुसि के आब सबटा धन सब सब लूटि के चलि एबै। पोता हमरा बड डर होइया ई सबसे, तू पकड़ाज में मारि खाज में तऽ हमरा बड अथी है। अरे दादा क्रोध है। तू पैसा के ओलिया के गिनती कऽ के गड्डी के एकदम 50 टकिया के गड्डी अलग, दू छैया के गड्डी अलग, एक छौआ के गड्डी अलग, पाँच छैया के गड्डी अलग, छब के गड्डी अलग अलग कऽ के तू छठि के लाखा। हम जाइ छियै फेर हम हाथ मारै ला। ठीक छै बौआ, राखि दै बुझलहक? छियौ। हम जाइ छियै, बाय। जा देखी हमरा पोता के। ये चोरा पट्टी वाली, हम तो पहले ही अहाँ के कहे छली कि उ बच्चा के घर में नहीं पना दियो, लेकिन अहाँ हमर बात के मजर नहीं कलिए। आय आय घर में डाका डाल देलक ना उ छौरा नानटा के। आय ए ये कहाँ बुझलिए कि नानटा के बच्चा एहन छोट छोहर होते। हम तो माँ समझन के ओकरा बेसहारा जन के लाइन लेलिए घर में। आय कपड़ा लत्ता पेरहलू, खाए ला देलो कि बिस्कुट खाए बेटा, खाना बनेबो तो खाइए, अपन बेटा कहली बना के रखबा, से हमरा घर में डाका डाल के चल गया। ई सब बात छोड़ू, कहलिए पुलिस में रिपोर्ट लिखलिए कि नहीं? हाँ हाँ, पुलिस कंप्लेन कर दिलिए, कह कि न कि जैसे ही पता लगेगा हम आपको खबर कर देंगे। हम तो कहे छियै, हे भगवान भगवती, कल एक बेर उ छोरा पकड़ा जाए। हम पकड़ाए वाला छियै, हम किनो ने पकड़ेबै। की बुझैयै? अरे साला लगता है यही है। आय! अरे साला चल चल छाड़ छाड़, ए, इधर कहाँ जा रहा है इतना रात को? इधर कहाँ जा रहा है? झाड़ा फिरने जाए। झाड़ा फिरने के लिए जा रहा है तू? हम झाड़ा फिरने जाए। ए, चोर है, डकैत है रे। आय? चल हम जिधर से जो आता है सब यही बात कहता है कि हमारे घर में घुस करके आय गहना जेवर ले गया, तो ये लूट लिया, ये लूट लिया। चल हम नहीं लूटे छिए। अच्छा। हम ककरो घर में चोरी नहीं चलिए आय तली। नहीं किया है? नहीं। अच्छा, तो जो कंप्लेन लिखाया है ना, चलो तुम उसके पास चला। चल चल दिया नहीं चल छोड़ हमरा। देंगे। हाँ चल। हाँ? अरे हमर कोनो गलती नहीं चले, हम तो सोचलिए बच्चा है लोग के चले लिए, तो हमरा की पता कि घर में चोरी करके चले थे। देखो हमरा पने के से वहाँ एक तो हमारा अपने माथा खराब किया। अरे हाँ पुलिस कहाँ है घरवाली? एक मिनट बाद में फोन कर। मैडम मैडम, हाँ। कंप्लेन आप ही लिखाई थी ना? जी। यही है, देखिए। ए, ए, इधर मुंह करो, इधर करो। रे सारा धुआ रे टोलकी वाला रे। यही है। अरे खसवान जरुआ के जलमल रे, मोरे वाला मर जेतै कतौ छै रोड पर, आ तोरा उठा के हम घर लैलौ। यहाँ छै सर, यहाँ छै, देखै छियै अपन वाला कपड़ा मुंह पोता के पेरहलिया कि बच्चा है ठंडा लगे है, केहन है my बाप जे छोड़ देने है बच्चा के नहीं के अपना घर में पनाह देले, से हमरा घर में चोरी कऽ के चलि गेल। ये कपड़ा भी आप ही का है? हम ही देने छियै। अरे सर, हट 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 हट। देखने में बचा लिया या। देखने में अच्छा है। अरे बहु पोता छे नाइन टा के जन, छे नाइन टा के जन त चोरी करे छे। कल दुका या। चोरी कर छे के हो तोहर के हो न सिखावा चोरी करला के हो बस तू। अच्छा अब शांत शांत रहे। ए, इनके घर से जो गहना जेवर और रुपया पैसा चोरी किया वो है कहाँ? कहाँ छै? कहाँ है बताओ। कहाँ छै बोल। बता बस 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 बस। बताओ जल्दी बताओ। हमला दादा न है, हमला दादा न। अच्छा ओ त अन्य के एकर दादा सिखबै चोरी से कहीं करेला। इसका मतलब है कि इसका दादा भी चोर है। दादा लगा। चलो चल दादा चलो। चल दादा कुटी चल। देखो भाई चल दादा चल। खद्धा खून के गाड़ि दै छियै से रहतै ध्यान अंदर में की करबै ताबे। इधर है। दादा माय जाय। ए, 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 दादा क्या चाहिए इसमें? अरे अरे हमर गहना, हमर गहना गुड़िया, हमर 5 रुपया के my के दादा my. यही है। बचा ला इधर इधर आओ, इधर आओ साला, इधर वाह आओ। वाह। अरे साला हैं? दोनों एक ही साइज का है, दोनों एक ही साइज का है। यहाँ यहाँ दादा जे हमे दादा से सिपाही साहब, छोड़ दियौ कनी, एगो छोड़ दियौ चोर कनी। एगो डकैत नै आ एगो छोड़ दे। डकैत हाय देखो तो दादा ई सारा के सारा 5 रुपया हमर गइम्या गइम्या। ये सब आप ही का है ना? हां ए, 5 रुपया ए, सबटा। इधर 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 आओ, इधर। ए, कौन है ये? हमको पोता लगेगा। पोता लगेगा। हम ओकरा मना करैत रहे छियै चोरी सब नहीं करबो। अच्छा। से चलि गेलै चोरी। अब माल ला के दिया तो जमीन के नीचे में कर, जमीन के नीचे में कर, जमीन के नीचे में कर। अच्छा मना करता है दूर जा, शरम नहीं होय छै हैं? बूढ़ भऽ गेलै नाक लगले छै, से बूढ़ भऽ गेलै नाक लगले है। जहाँ तक कि पोता के पढ़ावे लिखावे के चाहे कोनो नीक स्कूल में नाम लिखा के नीक संस्कार ज्ञान दे के चाही और तकरा से चोरी करबे छै हैं? हमरा गुंदाइते नहि छै, अपने मने कतौ से कतौ चलि जाइ छियै तब अपने मने। ए, सिपाही जी हाँ। एकरा दुनू के पकड़ के थोड़ा जाओ, थोड़ा ओते जे जेल में चक्की पिसतै ना तब पता चलतै। बस बस बस। हाँ जे प्यार पकड़ तुम इससे साला सातिर है, इससे सातिर है। हमला बचा लिया ये, तोरा बचा हमरा लिया। चाची बचा लिया। चाची चाची हमरा कह रे तू, तोरा सोच में अपन बेटा बना के राखब असे सर जो हमरा घर में डका देले अब हमरा घर नहीं, हम में चोली कल में हमला बचा लिया। तोरा बात पर हम विश्वास करबो आब। चाही बा दादा के लिया हमने चोली हम कल नहीं कर दिया, हमला के बचा लिया ये गोल लगन जी। क्या कहते हैं? समझ में नहीं आया की करू की करू। गरीब सिपाही जी की करू। सिपाही जी एकरा बात पर विश्वास नहीं करे के छी, एकरा लऽ के जाओ, लऽ के जाओ तो बाहर रहत नहीं, इहो सब बड़का डकैती बनतै, इहो सब बड़का डकैत बनतै। जो जो तोहर जगह वएह थाने में हो, जेले में हो, जो चल। कहीं के नहीं तोर गैम्या गैम्या नाइन टा बच्चा सोच के हम दया केलो माया केलो आय कि बच्चा रात में कतऽ भटकतै आ से बच्चा एहन चोर एहन डकैत हमरे घर में डाका दऽ देला आय खजर खसुआ सरधुआ कहीं के देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आय केहन केहन लोक होइ छै बुझियौ तऽ ताहि दुआरे कहै कि आइ काल्हि के दुनिया में केकरो पर भरोसा नहीं करे के चाही। अरे कोई कतौ भटको, कोई कतौ मरो, कोई कतौ जरो, जेकरा पर ज्यादा दया माया देखेबै वही ना करत, आबि कऽ अहींके घर में लूटि कऽ चलि जायत आँय। ताहि दुआरे कहै छी अहूँ सबके अगर कोई कतौ मिलै हा तऽ बड़ा सोचि समझि के भरोसा करब, ई नहि कि कोई कतौ मिलल उठा के घर में लऽ कऽ चलि जायब। अगर ओहने करब तऽ हमरे जी के हाल होत जेनाकि हमर घर लुटा गेल छल, अहूँ सबके लुटा जायत। एहन गलती कखनो नहि करब।